नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। समानुपातिक देश के सांसद छनौट करय लेल जसपा काल्हिखन बैसार बजौने मुख्य प्रशंसा। समानुपातिक सांसद छानऽ लेल जनता समाजवादी पार्टी जसपा बैसार बजौलक अछि। अघन 24 गते भिनसर बैसार बजाओल गेल यह पार्टी के प्रचार विभाग प्रमुख रहल पूर्ण बहादुर बस्नेत जानकारी देने छनि। शनि दिन भिनसर 8 बजे केन्द्रीय कार्यकारिणी बैसार समिति के बजाओल गेल जानकारी देने छनि। समानुपातिक देश के सांसद संबंध में निर्णय के लेल बैसार बजाओल गेल प्रचार विभाग प्रमुख बस्नेत के कहब रहल अछि। निर्वाचन आयोग समानुपातिक दिस निर्वाचित रहल सबके नाम क्लस्टर मिला कऽ शनि दिन भीतर पठाबऽ पत्र कटने बाद दल सब एहि के तैयारी में सेहो जुटल अछि। जनकपुर बम कांड के आरोप में जेल में रहल संजय शाह उर्फ टकला की बहिन अनिता कुमारी शाह सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी से समानुपातिक दिस मध्य प्रदेश सभा सदस्य में चयन भेल छनि। अनिता शाह के विवाह महोत्तरी में भेल अछि। हिनकर श्रीमान जनकपुर सड़क डिवीजन कार्यालय के प्रमुख रहल छनि तऽ जनमत पार्टी के अनिता कुमारी शाह के खासे योगदान नहि रहल कहैत पार्टी भीतर आ बाहर अहि के आलोचना अखन सेहो भऽ रहल अछि। मुदा जनमत पार्टी के केंद्रीय सदस्य अंजनी देवी मंडल अनिता कुमारी शाह पार्टी के नेत्री रहल दावी केलनि। ओ कहलथि, अनिता कुमारी साह पार्टीए के आदमी रहल सहित ओ बीतल स्थानीय चुनावी सँ पार्टी में सक्रिय छनि। महोत्तरी के मंडरा सिसवा नगर पालिका के मेयर में पराजित रहल छनि। ओ तऽ एहि के मधेसी महिला कोटा में बबीता राउत के नाम सेहो चयन कयल गेल अछि। एम्हर चंदन कुमार सिंह मधेसी अल्पसंख्यक कोटा सँ समानुपातिक सदस्य में चयन भेल छनि। ओ जनमत पार्टी के केंद्रीय महासचिव सेहो रहल छनि। अहिना बसंत कुमार कुशवाहा के मधेसी कोटा सँ समानुपातिक सदस्य में चयन कयल गेल अछि तऽ कुशवाहा पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष सेहो रहल छनि। सीके राउत के स्वतंत्र मधेश गठबंधन बनल समय ओ दुबई में छलनि। ओतय सँ ओ गठबंधन के सहयोग केलनि आ जनमत पार्टी बनला के बाद ओ दुबई छोड़ि कऽ नेपाल आयल छनि। अखन ओ पार्टी में सक्रिय भऽ कऽ सेहो लागल छनि। एम्हर रंजू कुमारी खंग उर्फ खतबे के दलित महिला कोटा सँ आ हसीना खातून के मुस्लिम महिला कोटा सँ समानुपातिक प्रदेश सभा सदस्य में चयन कयल गेल अछि। अहिना भाग्यश्री कुमारी चौधरी के आदिवासी जनजाति महिला कोटा सँ समानुपातिक सदस्य में चयन कयल गेल अछि तऽ हिनकर सबके नाम निर्वाचन आयोग में पठाबऽ तैयारी चलि रहल यैह पार्टी के निकट स्रोत जानकारी देलक अछि। सिरहा के करजन्हा नगरपालिका आ फूल कुमारी महतो मेमोरियल अस्पताल पालिका में पाठे घर आ हाइड्रोसिल के रोगी सबके निःशुल्क इलाज करऽ जानकारी देलक अछि। पालिका में पाठे घर खसल महिला आ हाइड्रोसिल रहल पुरुष के निःशुल्क शल्य क्रिया सहित के इलाज उपलब्ध करायल जाइत पालिका आ अस्पताल के साझेदारी सेहो भेल अछि। करजन्हा नगरपालिका अस्पताल बीच पाठे घर खसल महिला आ हाइड्रोसिल रहल पुरुष के शल्यक्रिया के लेल क्रमश अधिकतम 26 आ 7000 देब सहमति भेल प्रमुख प्रशासकीय अधिकृत बुद्धिमान दुनुवार जानकारी देने छनि। समझौता पत्र में निःशुल्क शल्यक्रिया सेवा, बेड चार्ज, इलाज, दवाई खाना के सुविधा आ एम्बुलेंस सेवा निःशुल्क रह उल्लेख कयल गेलै। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा भ्रष्टाचार के बहुआयामिक स्वरूप, कारण आ प्रभाव सँ भ्रष्टाचार नियंत्रण चुनौतीपूर्ण बनैत गेल जिक्र केने छथि। भ्रष्टाचार विरुद्ध के अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर में शुक्रदिन अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग आयोजना केने कार्यक्रम में जिक्र करैत प्रधानमंत्री देउवा भ्रष्टाचार के बहुआयामिक स्वरूप, कारण आ प्रभाव रहला सँ एहि के नियंत्रण में पर दिन चुनौतीपूर्ण बनैत गेल जिक्र केलनि। ओ भ्रष्टाचार विरुद्ध के अभियान में राज्य के सब संयत, अदालत, नागरिक समाज आ संचार क्षेत्र लगायत के एकसाथ प्रतिबद्धता आ सक्रियता आवश्यक रहल जिक्र केलनि। ओ भ्रष्टाचार नियंत्रण राज्य के कोनो एक अंग वा निकाय के मात्र जिम्मेवारी विषय नहि रहल कहैत राज्य के कोनो एकटा अंग के सक्रियता सँ मात्रे भ्रष्टाचार विरुद्ध के लड़ाई जीत नहि सकब जिक्र केलनि। प्रधानमंत्री देउवा समाज के कलंक के रूप में रहल भ्रष्टाचार नियंत्रण के अंतर्राष्ट्रीय दायित्व प्रति नेपाल सरकार पूर्ण प्रतिबद्ध रहल जिक्र करैत भ्रष्टाचार विरुद्ध के महासंधि के कार्यान्वयन कर तीनू तह से राष्ट्रीय कार्य योजना कार्यान्वयन में रहल जानकारी देने छैन। एम्हर ओ अख्तियार भ्रष्टाचार जन्य कसूर के अनुसंधान आ अभियोजन के साथे भ्रष्टाचार के रोकथाम आ चेतना अभिवृद्धि के लेल उल्लेखनीय कार्य कर रहल कहैत एहि के प्रशंसा सेहो केने छलथि। कार्यक्रम में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्रमुख आयुक्त प्रेम कुमार राय भ्रष्टाचार नियंत्रण तथा सुशासन के लेल आयोग प्रतिबद्ध रहल जिक्र केलनि। ओ संविधान देने जिम्मेवारी के कुशलतापूर्वक निर्वाह करैत भ्रष्टाचार मुक्त आ सदाचार युक्त समाज निर्माण के लेल उपचारात्मक, निर्विरोधात्मक आ प्रवर्धनात्मक तहिना संस्थागत क्षमता विकास के 4 खम्भा रणनीति के आयोग अविलंब केने दावी केलनि। भ्रष्टाचार विरुद्ध के संयुक्त राष्ट्र संघीय महासंधि पारित भेल दिसंबर 9 तारीख दिन के हरेक वर्ष विश्वभरि विभिन्न कार्यक्रम के आयोजना करैत भ्रष्टाचार विरुद्ध के अंतर्राष्ट्रीय दिवस सेहो मनाओल जाइत अछि। सिरहा में पिकअप गाड़ी के टक्कर से एक गोटे पैदल यात्री के मृत्यु भेल त दोसर एक गोटे घायल भेल छनि। लहान नगरपालिका 3 में बीतल राति भेल दुर्घटना में धनुषा जनकपुर उप महानगरपालिका 23 रहनिहार 24 वर्षक मुकेश शाह आ 22 वर्षक विवश खनाल घायल भेल छनि। घायल दुनू गोटे के धमनी अस्पताल में इलाज चल रहल में इलाज के क्रम में मुकेश के मृत्यु भेल अछि। बीतल राति करीब 11:30 बजे बा 19 69 32 नंबर के पिकअप गाड़ी पैदल यात्री दई के टक्कर देने छल। सवारी साधन आ चालक के नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय लहान जानकारी देलक अछि। नेकपा एमाले केंद्रीय सचिवालय के बैसार स्थगित भेल अछि। आइ दिनक 1 बजे के लेल बजायल गेल बैसार स्थगित भेल एमाले के प्रचार विभाग उप प्रमुख विष्णु रिजाल जानकारी देने छनि। नेकपा एमाले समानुपातिक सांसद चयन कर आ चुनावी समीक्षा के लेल सचिवालय बैसार रखने छल। एमाले प्रतिनिधि सभा में प्रत्यक्ष दिस 44 आ समानुपातिक में 34 टा सीट जीतल अछि। सचिवालय बैसार समानुपातिक दिस जीतल 34 टा सीट समावेशी सिद्धांत अनुसार मिलल जेहन सांसद चयन कयल जायत। एहिना निर्वाचन आयोग बुध दिन राजनीतिक दल के पत्र पठबैत 3 दिन भीतर समानुपातिक देश के संसद के नाम पठाबऽ समय देने अछि। आयोग देने समय सीमा शनि दिन खत्म होबऽ लागल अछि। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी पर्सा शाखा कोविड-19 विरुद्ध के खोप 100% पहुँचाबऽ लेल खोप अभियान संचालन करऽ लागल अछि। एखनो जिला के ग्रामीण क्षेत्र में नागरिक कोविड-19 विरुद्ध के खोप नहीं लगेने पायल गेला से खोप अभियान संचालन होबऽ लागल जानकारी देल गेल अछि। कोविड-19 विरुद्ध के खोप अभियान कार्यक्रम खोप के पहुँच सब नागरिक में पहुँचाबऽ खोप अभियान संचालन होबऽ लागल रेड क्रॉस पर्सा शाखा के सभापति वीरेंद्र राज कडेल जानकारी देने छथि। पर्सा में खोप लगाबऽ पकवाहा मैनपुर गाउँपालिका आ वृन्दावासिनी गाउँपालिका अखन बाँकी रहल अछि। पर्सा के पकवाहा मैनपुर आ वृन्दावासिनी गाउँपालिका में जनचेतनामूलक काज कर आ विद्यालय में सेहो अभियान संचालन कर तैयारी भ रहल नेपाल रेड क्रॉस सोसाइटी पर्सा शाखा के कार्यक्रम संयोजक अजय यादव जानकारी देने छथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, नेपाल समाजवादी पार्टी के अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई आ नेपाली कांग्रेस के वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल बीच भेंटवार्ता भेल अछि। सिंहदरबार स्थित माओवादी केंद्र के संसदीय दल के कार्यालय में हिनका सब बीच भेंटवार्ता भेल अछि। भेंट में समसामयिक राजनीतिक परिस्थिति, निर्वाचन परिणाम आ नया सरकार गठन के संबंध में बातचीत भेल छल। एहि भेंट में नेसपा के नेता महेंद्र राय यादव सेहो सहभागी भेल छलनि। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन के प्रत्यक्ष दिस के संपूर्ण नतीजा आबि चुकल अछि तऽ समानुपातिक दिस सेहो सांसद छनौट के अंतिम तैयारी चलि रहल अछि। दल नया सरकार गठन के तैयारी में जुटल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली सोन चानी बजार में आइ छापाबार सोन के दाम बढ़ि कऽ प्रति तोला 1,00,300 रुपैआ निर्धारण भेल अछि। बृहस्पति दिन प्रति तोला 99,700 रुपैआ में भेल कारोबार सोन के दाम आइ बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ सार्वजनिक केने विवरण अनुसार आइ तेजाबी सोन के दाम प्रति तोला 99,800 रहल अछि तऽ एहि के दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 99,200 रहल छल। अहिना चांदी के दाम एहिसँ पहिनका दिन कारोबार भेल तुलना में आइ 30 रुपैआ सँ बढ़ि कऽ 1,390 रुपैआ निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबे करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।